फूलो। बाबू, बाबू, कैला कने छी बुआ? नहि खान, शांत, सब ठीक भऽ जेतै। बाबू, हम कथी करू? नहि कान। हमर जिंदगी के कथी होते हो बाबू? समझी केना भोर भोर पहुँच गेलै? समधी, नमस्कार समधी। भोरे भोरे केना एलियै? आयो समधी, देखियो तऽ हमर बेटी के केहन हाल कऽ देने आ तैयो अहाँ सब बेर बेर कैला लऽ जाइ छियै धाबी लऽ आय? हम है, अहाँ के जान गेलियै, अहाँ चुप रहू। समझी, अहाँके कथी लगैया जे हम सब जबरदस्ती अहाँ से कोनो सामान मंगै छी? हमर पुतहुआ के तेहन मन खराब रहै जे वेहे धामी ठीक करि धामिये कहै है तऽ दै। अखनी अहाँ चारि चक्का नहि देलियै या तै पर ई हालत है, बुझलियै? कहू तऽ हमर पुतहुआ के केना दुख देने है? आइए समझी, एक तऽ हम सब गरीब आदमी, बाइक चढ़े के हमरा सबके औकात नहीं है। कतऽ से हम चारि चक्का दू आय? आ की हम चारि चक्का नहीं देबै तऽ हमर बेटी के मारि देतै? नहीं नहीं समझी, ई हम सब चाहबे नहीं करै छी, लेकिन हमरा की कहै छी कहू तऽ? हम अपना पुतोहके हालत देख कऽ तऽ हमरा अपने हालत खराब है, से की कहै छी हमरा। आ देखियौ, बेटी अहाँके है, हमरो बेटी है ने। जेने अहाँके बेटी तेने हमरे बेटी। ओ साला भगता के की भऽ गेल है, नहि भेल है, पता नहि, खाली पिटबे करै छै। समझी, अहाँके कथी बुझाइया? हमरा नहि माया दरे ओ धमीबा जे है से बेर बेर कहै हमरा सबके जे कहितो जे हमरो सबके देला से काम भऽ जैतै, घर घरारी बेच, लेकिन कहै है नहीं रे सब होतै, तै पर न परेशानी है। चुप, बड़ नाटक भेल तोरा सबके। चुप रह, करबा छी। चुप, आइ नहीं हम चुप रहबो। जब ते तू सब खेल बेल करी छे ने, सब हमरा पता हौ आ भौजी के बाबुओ के पता हौ। कथी कह, कथी तोरा पता है? कौन? भैया, भैया, आइ जे तू नहीं बजबह ना तो मरलो मुद्दा सबके पाछा। बाजो, बाजे ना, बाजे ना। यौ मेजबान, अहाँ कते दिन बाप मतार के बात नहीं के रहबै घर में? बेटी, जकरा पर तू विश्वास केले, उहे दुनू कोई तोहर जिंदगी नर्क बना देलको, तोहर ससुर आ तोहर सास। नहीं नहीं, नहीं नहीं, एना नहीं भऽ सकै। नहीं, हमर साउस, हमर ससुर बड़ नीक है। नहीं, तू झूठ बजै छ, हमरा नहीं विश्वास है। हमर साउस ससुर भगवान है। नहीं नहीं, कह दियौ, कह दियौ, हमर बाबू झूठ बजै है। अहाँ सब एना केना कह सकै छी? हम बाबू, बाबू, हमर बाबू झूठ बजै ना, अहाँ नहि कह सकै छी ना। हमर अपन बाबू जकाँ छियै। नहीं नहीं नहीं, कथी बाबू आ माय करै छी? जे अपना बेटा के निभा सकलै उ अहाँ के होई। भैया, बोला ना, तू ने कथी बचाइयो तोरा मुगी हवा छा? हाँ हाँ हाँ, मुगिया बची। सब दिन से ई दुनू हमरा कमजोर कमजोर बना के घर में रखने आब। कुछो करे छलिया तो बेटा तोरा गाड़ी बढ़ के हो, तोर हर एक हिसाब लिखे छी हम। आ उहे हिसाब लिखित लिखित एकरा सबके दिमाग में एते बड़का पैसा के बोझा लदा गेलै। एकटा हिम्मत कैली प्रेम करे के, प्रेम कैली, विवाह कैली, ताहिके बाद ई दुनू हमरा कठपुतली जकाँ नचेलको। ये हमेशा हमरा अपना घर वाली से दूर रखलक, एकर पास नहीं जाइत देलक। हैं? ये कथी करू हम? केहन पापी आदमी छलियै कि हम अपना घर वाली के लागी कुछो न सुन। चुप रह। झूठ बोलै छी नहीं हो सके। ई दुनू तऽ हमरा लागे भगवान है। बाप कहियो न एना नहीं भऽ सके। गे बौआ गे, तू कतऽ बौआ छै? ई दुनू के, ई दुनू के एक नंबर के लालची आदमी हो। पैसा के लालच में आबि के तोरा साथ केहन केहन व्यवहार केलकौ, की की केलकौ से तोरा की पता गे बेटी? कहै ने कि कीचड़ में कमल फुलाय है, तेहन नहीं के ई दुनू के कीचड़ हो आ ई कमल हो। की कहियो बुआ, तोरा लग आयल छलो धामी लने, तैला से ई बौआ हमरा वीडियो कॉल केलकौ फोन। हमर हमर बेटी के केना मारे? धामी के एक पति मुँह माया नहीं हमें और बेटी पा। हमर बेटी केना जाकर घर में फंस गेले? जे जे कॉल के दे दे देबे के लिए आ तैयो एकर सास ससुर के नाम धामी ला जाए हमर बेटी के। हम कथी करिए? तोरा साथ की की दाता केलको से हमरा बुआ बर्दाश्त नहीं भेलो, बा देखल नहीं गेलो, ताहि दुआरे भोरे भोरे पुलिस के साथ भेलियो यार। हमरा साथ एते गलत भेल, एते गलत भेलै हमरा साथ। ननैद बा हमरा एते साथ देलकै, अहाँ घर वाला भाका आय हमरा पर अत्याचार होइत रहलै, हम देखैत रहली। मोगी आवाज ना नहीं चाहिए हमरा एहन घर वाला, नहीं चाहिए हमरा एहन प्रेमी। अहाँके भरोसा में हमर घर में आयल छलियै, अपन बाप मतार के छोड़ि कऽ अहाँके कहला पर, अहाँके आस में। अहाँ कथी कैली हमरा से? एतनो साथ नहीं देली हमरा। नहीं चाहिए हो बाप, इतना नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए ससुर, नहीं चाहिए इंसाफ। झूठे के रिश्ता, झूठे के। चल हमरा घर में चल, हम बर्तन बेच के कमा के खाएब, लेकिन ये परिवार ये घर में नहीं रहब। हो बाबू, एते दिन हमरा दशा कइने चला। हम तो भगवान माता चले एकरा से क्यों के पूजा करी तेरी। आ जा रे जाओ, तोरा अधिकार नहीं ना जो तू बुझदिल से कायर छे। हाँ हाँ, हम बुझदिल छी, कायर छी, लेकिन हमरा बुझदिल और कायर और क्यों नहीं हमर बाप मतार बनी ना बा ने। लोग के बाप मतार अपना औलाद के काबिल बन भी है, लेकिन हमरा हमर अपने बाप मतार हमरा और अपने बाप मतार हमरा अपनो नजर में गिरा देलक। अहाँके नजर में केना बढ़िया भऽ सको? जते किछु केले ना, हम मजबूर रहे अपना लागे और आगे लागे के। हमरा मन में आगे लागे और कुछो नहीं, एक रति नफरत नहीं, एक रति ईर्ष्या दोष नहीं। चुप मत माना, जे आदमी गलत करे है और गलत देख के चुप रहे जो गलत कहा है, ताहि दुआरे हम पुलिस के लइए के आयल छियै। कनिया बाबू, हमरा तऽ पहली टा से शंका छल एकरा सब पर कि ई सब घुमा फिरा के अपना सबसे दहेज लेलक। सर, ई सब ओहन आदमी सब नहीं, एकरा तीनू के गिरफ्तार करू। ई सब हमरा सबसे सोना चांदी कुर्सी पलंगरी सोफा सेट आ ओहो से मन नहीं भरलै तऽ ई सब कार मांगै छल। मने चलबे कि लाठी चार्ज कर जा? हम जाए सबसे पहले हमरा हाथ करे लगा। हम बड़का भागीदार बनल छी और गलती एकटा हमही नहीं केने छी, एक टारो सबसे बड़का गुनहगार है। के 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 है वो? मामा, हमर मामा जे धामी के ढोंग करके वहां के दशा केलक, बुझली ना? हमरा पे एते अत्याचार भेलै, अहाँके हमरा पे इतना नहीं दया एलै, इतना नहीं माया एलै। हैं? हमरा माफ करू, हम अहाँके गुनहगार छी। माफ तऽ अहाँके हम जिंदगी में नहीं करब। सर कथी मुँह ताकै छी? गिरफ्तार कर दुनू के। हमरो पकड़ ओकरा। ए, चल चल चल। चल ना, चली तू हो। से गलती बा, हमरा माफ कर दो। हम अपना मन से भी आ गेलिए, हमरा एते मौका पड़ले तोरा से बात नहीं कैली। हमसे गलती हो गेलै बुझी, हमरा से गलती हो गेलै। बउआ, एहने रह सब दिन, चाहे बाप गलती करो, चाहे मतार, चाहे भाई, ओकरा सजाय दियावा चाही। हमरा दिया पुलिस के पता चल गेलै, हम आब नहीं रहबो, हम भागै छियौ। ढोंगी मारै छै, ढोंगी। चल चल, चल।